कहाँ गेलियै? नहि सुनै छियै? हाँ बोल। ये गाड़ी लगे चल एलियै। हाँ। तऽ ई केना गर्दा उर्दा पड़ै नहीं लाई छै? आब रोड पर जे है से गाड़ी चलै छी तऽ गर्दा पड़बे करती ने। केहन गाड़ी लागल से कहू। गाड़ी तो बड़ी सुंदर है। अहाँके एक साल बियाह भेला भेला 12 महीना आ 12 महीना में जे है से 17 गो मोटरसाइकिल पर चढ़ि लेली। केना बोली है? 12 महीना में 17 गो? तो ई 17वां नंबर है। गाड़ी तो नीक है। हाँ। चलो ना घूम आबै छियै। कते में भेला? आ छोड़ू ना कते में भेली से। ई कहू ना गाड़ी कते केहन है? गाड़ी बहुत नीक है। आपके बाजी कहो। एकर दाम लगले 1,75,000 रुपया। 1,75,000 रुपया? पूरे पूरी कनिको कम नहीं। तो एना करै छी के गाड़ी में आप चढ़ू उड़ू ना, काल घूम भोरे नहा सुना के वो तो सखरा मंदिर में चल अथी पूजा पाठ कर। हम अखने कहै छी तऽ काल्हि खनी जतै। तो चलू ना तऽ हम सखरा मंदिर चलै छी आ पहिने पूजा पाठ कर लेब आ तब चलब राज बिराज आ फिल्म देखब। तब तैयारी तैयारी हो, तैयारी करो प्लेट सब। आब तू कथी तैयारी होबे? भोरे भोरे तऽ चिपिस्टी लगाइए ले छी तऽ आब कोन तैयारी? तो प्लेट स्लेट नहीं ले पूजा पाठ करे ला? वही प्लेट मिली है। तो पूर्व सब जाते। बल्कि सिलेट ले ले। सिलेट लगो जी। अहीं का जी प्लेट सलेट। ए, तो अस्मिता जाते पूर्व जाते सबके जाते। अस्मिता के हला करी ना। यस। अस्मिता छे गए। वो बड़ खुश होते। देखिए। ए, गे तोहर मुंह कैला धुआं भ गेलु गे। और की कहै छै साल में 50 गो मोटरसाइकिल चेंज करबो तऽ नहीं होता। सुनियो। ये ना कहै छै ना, पैसा रहल ना तऽ बुझे ना पूरे ना। बियाह जे करबू तऽ तोरा घर वाला के इहे दहेज देबो। इहे? हाँ। तऽ या तऽ पुरना भऽ जेतै। अपना 17 गो चेंज करबा, हाँ, हमर के पुरना देबा। तऽ साइकिल देबो। साइकिल? 26। ओहो नहीं दीह। आब देखियो। ये तऽ अहूँ तऽ चढ़ब नहि, कतनी के स्कूल छोड़ि अबैत रहियै। नहि, कुछो नहि फुराइत रहै, हँ, खाली मोटरसाइकिल चेंज करैत रहै छै, कहियो भाभियो के चेंज करैत रहै। गे मन तऽ पूरे करैया लेकिन कहाँ होय। ए, गिराइए, बात जे बड़- आ मजाक कैलिया। मजाक। वो ना कोन मर्दबा के ना मन हो जी कि घरवाली चेंज करू। आ एहन मन जे मौगी के जे भजा तऽ की दऽ- दऽ- ए, एना तब तऽ नाके कटि जेतै। तब तऽ मर्दाना करी है तऽ नाक बढ़ि जाइ है, मौगी के तऽ नाक कटी है। मोटरसाइकिल चेंज करैत करैत कहियो बदलि आयब ककरो संगे। हाँ, बदलि आयब तऽ थुकने तोड़ि देबै ओहि दिन। है, केकरा केकरो संगे बदल दे, बड़ बहुत है एकरा बाप के दया भाई। ऐसे बेसी ना, ऐसे बेसी हमरा हिम्मत है। देखी ना केना गरुल जकाँ तकै छै। तऽ गरुल लखा नहि ताकू, खोजि देबै। अरे एना कर, केहन बुआ मोटरसाइकिल देखी। कलरो हमरा मस्त बुझै है। छै, नीके हे, लगै छै। मोटरसाइकिल के कलर आ हमरा बहिन के कलर सेम है। अपन कलर तोरा से तऽ सुंदरे बुझाइ छी। आगे मजाक कैलियो तऽ तू कैला अपना दिल पर लऽ लेले। हाँ। ये ना है, देखियो बहिन के कलर ई लेखा आ भाई के कलर ई लेखा। अच्छा है अगरबत्ती तऽ आ, चल। हम नहि अहाँ के चलू ओतऽ, चलू ना ओतऽ, ये सखा हे, मंदिर आब में ना ओतऽ। पहले ओतऽ, पहले अथी यहाँ तक के तब आब। जा ना जा, खाली गाड़ी चेंज करैत रहल, काम धंधा तऽ भेटबे न करे।